सुनली कोना कला कन्या। हां बाबू चाह बनला चाह ना का बनला जैसे बनबेलो तोरा टेम बुझल छ ने जे हम क्या बजा चाह पिए त लाजा धाजा दाब छ ने 6 महीना साल भरि भाइयो गेल त कहे पड़तै सब दिन हमरा हेतै बाबू बना दै छै जल्दी कर चाह में देरी नै कर रे राम चल ना हेतै बाबू बना दै छै। कथी छै दोपहर के लोग भात खेतै कि चाय बना के एकरा देतै? एरो सब दिन से पी लिया तू कहते हमरा बेघर कर दे नी भाई गेलै बाबू के जाओ अब तू अपन पानी के सुधार कोना पानी ने कहने हर चीज के समय है छै बाबू को हमर समय तू नहीं दे देली जब धोती धारे चलिए है त छोड़ दे बना दिए दसे हल्ला कर छै हल्ला करे छै एहनो है छै दुनिया में खाए दिन दुपहर खा आइ काल तो एतने के भात खाइ छी खाए ला तू नहीं ने दे हमरा चाय पर भर धा देने छी तू बहुत बढ़िया चाह बना कला एते शौकीन भेलै खाइ चाह के गाखनो दोपहर दिन जल खाइ कलो अरे हमरा से बात ना बोल गैस पर चाह बना कला हमरा हम आ बैठल छी पानि पी के आबै छी गोटा त मन के दैया बुढ़वा के मुड़ी पकड़ के भटसना तोड़ दी बुझलियै इन करबै की बाप छी लेकिन एहनो बाप है छै शैतान बाप छियै ई एक त आस ना पर की के निके गैस ने रहै छै त कला घंटा नहीं निकलै छै बुझलियै। एहन रौद में एहन दोपहर में लोग घर घर आराम करे छै आ एकरा चाय के खौल दै छै कि दुलकी देना आबै छै गैस के नहीं आन दै छै ई चौक छियै त बनते रहै छै हर वक्त चाय त कह गैस लाइटरो न बरै बना दियौ जाना त लाओ हम बारि दै छी। ई सब छै से कोनो काम के छै नहीं हमरा नहीं बरै यार पुता बुढ़वा त टेंशन दे के राखि देलकै जगना अरे दादा गैस नहीं किन के आन दे जो कोई गैस गैस मुँहे से भए जाइ छै गैस मुँहे से भए जाइ गैस करै छै चाय पियत पियत तऽ सब प्राणी के गैस बनै छै दुनिया के ओही में छौंक दे त तीमन तरकारी के का चाह बना सोझे बुढ़वा चाय पी लै छै आधा की नहि तऽ बड़ाम बड़ाम मारैत रहै छै घर में सैडा हमरा दुख देला भीड़ गेल बाजार निक जाइए केना दे कोलो चढ़ाओ न ओइ पर चढ़ाओ न ये जो हो ने करे वाला सो करे पर छै बुढ़वा खातिर अहिना उलट चलो का के बुढ़िया के खा गेलै बुढ़िया के खा गेलै अहिना उलट चलो का के नहि करबो त लोग अब नहि करै छै एकटा बुढ़िया ने दू दूटा बुढ़िया के चप्पू देलकै ई बुढ़वा दोपहर के चाह बना रहो चाह चाह रे चाह दियो देखै नै छी बुढ़वा के शौख ये बढ़ै छै से दियो नी से आज ये ललका चाय पियत पियत मन भरि गेलै त जाबै ये पॉकेट वाला दूध मंगेल के ताबे जान नै छोड़लकै बरसक छै कला अपन त गैस ने गैस में भए गेल रे चाय कला पुती गाम पर नै आ गेलै कहियो ने बात नै करना रहियै तोरा लाट में हमहूँ ने बैठल छियो सो ने देखै छी हर हर घाम छूटैया एक राति टाइमे लगै छै त की भाई टाइमे लगे अरे बनल छ रे त गेलै दिबले देबो सटले रह जेतो बता तू दू दू घंटा से चाह बना दिया मुड़िया जो बैठा हुआ अपना से बिरल छै कुल्हाड़ से नै देखै छी नहीं नहीं चाह बनबै छी कि तू खेल करै छी ए 2 घंटा भेलै हे चाह दे कहला बुढ़िया त तू अपन छोड़ेबे के लिए हमरो एकरा से छोड़ेबी भरि से नहीं मैं काहे ना हमर हेता त हम की करबै राख करे एते तोरा हुजूर में खटे वाला के रहतो बाबू मानै छु तू बड़ी चाय के शौकीन छी बाबू एगो गोर लगे दियो ना ये जोन कनी गेला बैठ ना हम अपना से बरी दे दे दोहरा के लियो नहीं भेल रहतो चाह त दुनू टाका बनवा से लिख देबो कथी ले तू घिनवा घिन करे वाला बाबू असगरे रहब मसो माते मसोमात त तू छेबे केल छी हमरो चाहै छी मसोमात बनेबै की ना करबो हम देख पड़तै न सब कहानी ओते सुंदर कनिया छै तकरा तू नहीं रह देबी एतना हम बुझै छी हमरा हुजूर में रहलो त ठीक ठाक जो ने बाबू बड़ा बजै छी तू जो दियो ना ये ला यहाँ से लगबै छी ओ बाबा भी से मर गेलै रे काकी त कल गर्मी लागै छै तोरा चल दबै छै सब चल दबै हमरा चल दबै की है छै हमे के जे चाय बनबै ला बुढ़वा जे तोरा की ने की कर दे बुढ़वा के मान पान नहीं करबी त कहियो भए जेबी हमे तो अलग से बात।